बज्जर खसो। हमर बहिन के बियाह के 3 दिन बचले हन आ हाथ पे एकोटा पैसा कौड़ी नहीं है, एकोटा पैसा कौड़ी नहीं। आ तैमे हमर बहिन कहलकै कि दीदी गई हमरा एगो तू झुमका बना के दी है, झुमका बना के कतौ से दी बना के हम आ बज्जर खसो मनसा जे हमर पैसा कमा कमा के जे लबै है तऽ घरे दुआर में सब पैसा उड़ जाइ है, तो केना के झुमका बनेबै हम? हमरा तऽ कुछो नहि फुरा रहल यऽ, कुछो नहि फुरा रहल, बस 3 दिन बचलै यऽ, कहिया की करबै? अखन तक एकटा रुपया हाथ में नहीं है, कहिया की करबै से कुछ नहीं समझ में आबै है। आ बजर खसो ग्रुपो में जे फॉर्म भरली से अखन तक कोनो सुनवाई नहीं। कोई है? के छी? फोफी देवी का घर यही है ना? हाँ हाँ, यह फोफी देवी के घर है, की काम? किधर है वो? हाँ, हम छी फोफी देवी। कोनो ए, काम की? आप हैं? हाँ, हम ही छी। तो बोलना चाहिए था ना। के छी अहाँ? कहाँ से औली हाँ? लोन के लिए जो आप फॉर्म भरे थे। लोन के लिए फॉर्म? हाँ। ग्रुप के लिए? हाँ। हाँ, मैडम है आप? हाँ। मैडम जी, मैडम जी, मैडम जी, पहले कहना चाहिए था ना कि आप मैडम हैं। बैठिए, बैठिए, बैठिए। तो उहे पास भ गया है। पास भ गया है? हाँ। हाँ? भ हम गया है। पास। यानी क्या ग्रुप वाला पैसा हमरा मिलता है? देखिए, फॉर्म भरने के बाद मतलब 50 गो में से 30 गो के तो चांस लगले रहता है कि पास हो भ जाता है, तो उसमें एगो आपका भी नसीब टांग उठा दिया है कि भ गया है क्या? अच्छा, अच्छा, पैसा कहिया मिलते तो? हाँ। की आजे कहै छी? मिलेगा। की कहै छी मैडम, 3 दिन बाद हमर बहिन के बियाह है के आ हाथ में एकटा पैसा कौड़ी नहीं, वएह दुआरे कहले अगर ग्रुप वाला पैसा जे मिल जीतै त अपन बहिन के बियाह में छहर मोहर करती, हम छहर मोहर करती अपन बहिन के बियाह में। एगो बात बताइए, आप लोग ग्रुप लेते हैं? नहीं नहीं मैडम, देखो यही करने के लिए लेते नहीं, हैं। नहीं नहीं, देखी देखी बिसरा गेली हम। की कहै छी, हमर घर वाला सुनिए, कहलकै इधर एगो आइए, ठेला, इधर बैठिए। हमर घर वाला कहलखुन कि एगो ठेला लेबै आ ठेला चला चला के पैसा कमेबै, ओहि पैसा से छहर मोहर अपन बहिन के बियाह में करबै। ग्रुप तै हाँ। पहले आप उठाए हुए हैं कि पहली बार उठा रहे हैं? पहली बार उठा रहे हैं। पहली बार? तो इसका नियम कानून आपको नहीं पता है? का है? ओ my God, हमको तो लग रहा था कि औरत पहले उठाई होगी। नहीं मैडम, नहीं इसका उठाई नियम छी। कानून है, एगो होता है हफ्ता में, हाँ। ठीक है, हफ्ते हफ्ते आपको जितना हाँ। पैसा बंधा रहेगा उतना जमा करना होगा। हाँ। चाहे इधर का हवा उधर ना बहे, उधर का हवा इधर ना बहे, उससे मतलब नहीं है, हाँ। लेकिन आपको भरना पड़ेगा। एगो होता है हफ्ता का, हाँ। एगो होता है 15 दिन का, हाँ। ठीक है, हाँ, आ एगो होता है महीना का। अच्छा। ठीक है, हाँ। आप महीना में अगर जमा करना चाहिएगा तो महीना का किस्ती बनायल रहेगा। हम तो महीने में जमा कर जाएंगे, लेकिन आपको समय पर जाना पड़ेगा, समय पे पैसा जमा करना पड़ेगा। कोई हालत में आप खाना खाइए तो भी, नहीं खाइए तो भी, आपके घर पर खर रहे चाहे नहीं रहे, ये ग्रुप का सिस्टम ऐसा है कि आप लीजिएगा तो जैसा उसका टाइमिंग होता है उस टाइमिंग पे आपको किस्ती भरना पड़ेगा। अच्छा, समझे? हाँ, आप तो आप समझ गए। पहली बार ले रही हैं तो हम मेरा काम है बता देना क्या, हाँ, हाँ, तो इसलिए आपका फॉर्म पास हो गया है, लोन वाला पैसा आया है तो आप पैसा लीजिए। देखिए, पैसा लीजिए तो काम धंधा में लगाइए, काम धंधा बिजनेस में में लगाइए। हाँ, अभी हमार घर हाँ। ठेला लेथुन ना। ओ। हाँ, तो हाँ, कमा कमा के अपना हाँ। सधाते रहिए। सधाते रहो। क्या? हाँ, हाँ, हाँ। सब कोई लेनी देनी करता है, हाँ। लेकिन ये तो ग्रुप वाली बात है क्या? हम्म। अच्छा, आपका साय कत गया? हमर स्या काम पर गेल छथिन अपने। आपके स्या का नाम हुआ, हम बता रहे हैं अभी, ढोरबा, ढोराईपुर का ढोरबा। हाँ, हाँ, हाँ। हाँ? ढोराईपुर का ढोरबा, हमर हाँ। स्या छथिन, हाँ। हाँ। यहाँ ना, यहाँ फोटो लगा हुआ है ना, एगो पासपोर्ट साइज। हाँ, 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 हाँ। हाँ। पासपोर्ट आ, ई साइज। बगल में फोफी देवी। हाँ, हाँ, हाँ। आ पत्नी हुई। हाँ, हम उनके पत्नी हुई। चलिए, आ, धिया पुता है? हम्म। ओ, चलिए कोई बात नहीं है। जल्दी से पैसा तो दो ना। पहले साइन कीजिएगा ना। लाइए ना। हाँ, यहाँ पर पहले साइन कर दीजिए, उसके बाद पैसा ले लीजिए। कहाँ करना है साइन? हाँ हाँ, चलिए, सारा डॉक्यूमेंट तो आपका लगा ही हुआ है। हाँ। लाइए, लाइए, लीजिए, लाइए। लीजिए, लीजिए। लीजिए, हमको और जगह भी जाना है, काहे कि हम लोग के पास टाइम नहीं रहता है, समझे? अच्छा। हाँ, गिना। कितना है? 25,000। तो हम तो 50,000 के लिए अप्लाई किए थे। देखिए, अरे आपने 50,000 का अप्लाई किए थे, फॉर्म भरे थे। हाँ। हाँ? लेकिन सबको एक जैसा थोड़ी होता है, तो? बहुत को ना देना पड़ता है। ओ। अब 50,000 का भर दी तो आप क्या समझती है कि 50,000 का हमारा मतलब कि मिलिए जाएगा, पासे हो जाएगा, ऐसा नहीं होता है। जो 2 लाख का भरता है ना, उसका 80,000 का पास होता है। अच्छा। जो 80,000 का कोई भरता है बात उसका नहीं, 30,000 का मैडम, पास कोई होता बात नहीं, कोई बात है। नहीं, सो दो, बात है। दो। हाँ, देखिए, है ना? हाँ। हाँ। तो पच्चीस ई ललका हजार कोन? हाँ, देखिए, नया 500 चला है। अच्छा। बाप रे, कैसा कैसा आदमी सब मिल जाता है। बहुत बहुत समझ में धन्यवाद नहीं। मैडम, बहुत बहुत धन्यवाद। भने पास भऽ गेलै यऽ। ठीक है, ठीक है, तो चलते हैं। अपना सुनिए, समय पर अपना किस्ती जमा करते रहिएगा। हाँ मैडम। नहीं तो इसका नहीं कहऽ नियम पड़तै। कानून ऐसा है कि घर में ताला मार देता है। उतना ही नहीं, कि म्या घर रे से म्या। एक एक सामान उठा के ले जाता है। अच्छा। तो उसे अच्छा लिए है तो कमा के अपना सधा दीजिए। क्या क्या ले लिअ, हम तऽ सधेतै। हाँ। हाँ, वही तो। ठीक है। ठीक छै मैडम, जा गे दाइ, गे दाइ, बढ़िआँ भेलै कि हमरा ग्रुप वाला पैसा मिल गेल। आब इएह पैसा लऽ कऽ अपन बहिनके बियाहमे छहर महर करबै, इएह पैसा लऽ कऽ। आब मौगी सबके देखने छलियै, बड़ नीक नीक मंगलसूत्र पहिरने छलै आ हमरा देखबै छलै, जरे जरबै छलै हमरा कि मौगीके देख कऽ छाती फटतै। आब तऽ ओहने मंगलसूत्र दै छियै, एगो हमहूँ गढ़ा के लऽ अबै छियै तुरन्ते आ बहिनके बियाहमे झमका झमका कऽ पेन्हबै। हँ। बुझियौ, मौगी कहने छलै जे हमरा बहिनके विवाह शादी है, से एकोटा पाइ ठिकदार बान्हि देलकै हन आ फेर मौगी हमरा बात कहत। कहाँ गेलियै? आबि गेलियै, बड़ सुन्दर आबि गेलियै। हाय, देखियौ ने कनिया। जा, ई सब की देख रहल यौ गे? मंगलसूत्र आ झुमका। कहाँ से रही? टलहा गुलहा के नहीं, सोना के, सोनरा के दुकान से ले लिए हाँ। सोना के? हाँ। कहाँ से लेली? दुकान से ना। दुकान से? हाँ, सोना दुकान से। पाइ बॉर्डर से। कतऽ से एलौ? पाइ कतऽ से एलौ? पाइ, पाइ हम उठेलियै ग्रुप में से की। आ इहो बात ने देखियौ ना, ग्रुप वाली देलकै 25,000, हम छलियै कहने 50,000, देलकै 25,000, तऽ 25,000 दऽ कऽ आ हम और पैसा उधारी राखि कऽ आ ई झुमका आ मंगलसूत्र लऽ एलियै। आइ गे, अपने मने तू छल छल किया कहै छी? कथी का छल छल करै छियै? देखै छी मौगी सब हमरा कतऽ जरबैत रहै के, पहिर पहिर कऽ छम छम लट लट करैत रहै, हमरा तऽ छाती फोड़ैत रहै छल गो। ताहि दुआरे हम ग्रुप में का पैसा उठा लेलियै आ लऽ लेलियै। आ अपन बहिन के बियाह में जेबै ना तऽ हम ये तऽ हमरा से तू पूछलिए एको बेर? आय आय, ओने पूछे वाली कोन बात है? कि अहाँ तऽ भरने छी तऽ छी ग्रुप, तऽ अहाँ से पूछिए कैला? जे तू केहन छै आय? एतऽ कमात कमात हमरा रोग ढिल्ला होइया आ छलमल छलमल करैत रहै छ का? आय, हमर बहिन के बियाह है तऽ ने सुने सुने जैती हम, ने गला में कुछो, ने कान में कुछो। तू तऽ हमरा कहने रही। हमर घर वाला नहीं कमाई है किया? आय। तू हमरा कहने हमरा छली ना। आर समाज छियै। फेर बज देबै कि नहि बज देबै? कथी अहाँ बजबै? कथी बजबै, कथी कहू ना। तू तऽ कहने रही हाँ। जे पैसा किछु जे अहाँ जे ठेकेदार से उठा लेब। हाँ। हमरा बहिन के विवाह शादी है। हाँ। आँय? 10-5 हजार रुपया उठा लेते, वएह में भऽ जेतै तोरा बहिन के दूर बियाह। जा, 10-5 हजार तऽ एनी ओने साड़ी चूड़ी में खर्चा भऽ जेतै। अपन बहिन ला लेबै तऽ अपनो ला एगो नया नया साड़ी लेबै बियाह में पहिरै ला, कि हम एने पूरा आँय? दुना पहिर कर तऽ बहिन बहिन कते खर्चा करे है? कते, 50,000, लाख रे? कंजूस होके मक्खी चूस नहीं बनू। हमरा 10 गो कोनो बहिन नहीं है, लता के एगो छोटकी बहिन बचल छल गो आ ओकरो शादी बियाह होय तकरा बुझलियौ। में खर्चा करू हम? आइ जतने रहते ततने छर मर करतै। घर वाला एतऽ मजदूरी कर रहले हन, 400 रुपया रोज कमा कऽ अबै, तऽ कथी चाही? आँय? अहाँ चारि चक्का गाड़ी कभी दिल दऽ देबै हम। तो कथी भेलै? किस्त उठा के दऽ दियौ भरतै महीना। मारतौ सेहन चाट के मुँहे फुला देतौ। केस पर उठा लै छियै आ मर्दवा के ढोइ ढीला होइत रहतै नहि। खिसियानो नहीं, खिसियानो नहीं। सुनू ना, हमर बाबू आबिते होते ना, फोन चले के ने कि माय बाबू गेलो हन लैला, चुपचाप जल्दी तैयार होके चलो। हम तैयार भऽ गेल छी, हमर बैग तक पैक है। यानी जाके प्लानो बनि गेलौ। हाँ। देखियौ, ये देखियौ। बेसी दिन कहाँ है, 3 दिन बचलै य आ हम 3 दिन पहिले जाइ छी। दाइ गे। बाबू। के रे? बाबू, गोर लगै छियै। तैयार छी ने? हाँ बाबू, हम तैयार छी। टाइम नहि छै, जल्दी चौ। काल्हि लगै छी। मटकोल छी निके नमा। काल्हि मत करी। हाँ। के माय परसू के अथी माय। हम तैयार ते किया 2-3 दिन पहिले चलि एलियै आँय? अब टाइम कहाँ छै? बियाहे दिन नहि छियै अहाँ। ए, अब तो रहते तऽ कनि काम धाम देखते। हाँ, बियाह दिन, बियाह दिन कथी हम दुश्मन छी यार? हम कथी मर मेहमान छी? अपन बहिन के बियाह है, हमरा तो 10 दिन पहले जाए के चाही। अच्छा, यहाँ 3 दिन पहले हमरा नहीं जाए दे छियै। ग्रुप जे लेली हन अपना मन से तऽ तू सधै हन। हम एकोटा ग्रुप के पाइ कभी नहि देबौ, कियाकि हमरा तू पुछले हन एको बेर। हम जेबै कमाइ ला मर्दवा भऽ कऽ? हाँ। हम जेबै कमाइ ला मर्दवा बन के जेबै कमाइ ला? हम तऽ अहाँ किया छी? ये तब पूछो जाओगे, हम पूछो तऽ गेलियै। चुपचाप रहू, आइ हम जा रहल छी। अहाँ बियाह दिना चलि आब सबेरे सकाले आ दुनू प्राणी तब साथ। चल ने दाइ जल्दी, की कथी के ठीक है, अथी हड़बड़ करै छी, कथी जो हल्ला करै छी? जे मन से कर बस अइलियै हम, अइलियै, बैग लऽ कऽ अइलियै। जब किस्त सधाबे के टाइम हेतौ ना, तब फेर हमरा तू जे है कहिया, तकर बाद हम एक काम जवाब कर देबौ। न, कनि काल रुकऽ, नाश्ता पानी कऽ कऽ तब चलिहा। निकलै छी नाश्ता पानी कऽ कऽ। नाश्ता सब हम कऽ के आयल छी, एते टाइम हमरा नहि यऽ रुकै के। अच्छा, ठीक है, ठीक है। सब चीज के व्यवस्था करऽ पड़तै। अइलियै, बस अइलियै, अइलियै। बाबूजी। हाँ। बेटी के समझाबे नहीं छियै जे अपना मन से काज करे है का? आँय? अपने मन से कहाँ करै छै नमान यौ? यौ लोन उठा लेलकै ने, हमरा से पुछलक हन नहि, तऽ अपने मन से काज केना नहि भेलै? ओ तऽ अहाँके मैटर यऽ, अहाँ अपन बाबू, बुझू। तू ओकर ओकर मैटर बात- तऽ हम नहि बुझब। तू ओकर बात नहि सुनो, हुनका ओहने लगैत रहै छै। हाँ हाँ। चल, हम तैयार हो गेल, चल। ये झोरा में। हमर बात पूरा तू मनबे? चुपचाप रहू ना, किया खिसियाइ छी बाबू? बिया ना सवेरे सकाल छलै किया? नमान, जो ना तू, जो ना। विवाह दिन सवेरे सकाल भोरे कहि के दहो भोरे। भने। ठीक है, ठीक है, ठीक है। काम धाम ई ने कते समय रहै, काम शादी- धाम होइते रहते। शादी भोरे बियाह के हम घर में आबि कते काम काज रहै है, सवेरे चलि आयब किया? आ नीक जगह खाना पीना बना के खायब, आ गाय सबके नीक जगह देखबै, ई सानी पानी टाइम से लगेबै, पानि तानि पिया देबै। ज्यादा हमरा नहीं सिखा, हमरा ध्यान है का कहाँ पर की करे के है। एक नंबर के जा। बुद्धुआ भुला कर छिया। चलो बाबू, चलो। सी नंबर के ई मौगी जे है, कर्जा बियाम बिना मतलब के उठा के माथा पर बोझ हमरा चढ़ा दैया का। बुझियौ तऽ पुछबो नहि केलकै जे हम लोन लै छी का, और लोन उठा के गेलै ने बहिन के बीमा छर मर करे लए। एनो होइ है, घर वाला छै तऽ कम से कम पूछे के चाही जे लोन लऽ रहलियै हन। पति पत्नी के सहमति से ने कोनो काज होइ है कि अपने मने? अरे किस्ती हुआ, लोन किस्ती इसलिए लोग उठाता है कि ताकि कोई बिजनेस करना हो, कोई इमरजेंसी काम पड़ गया हो तो अपना ले लिया आदमी, उससे काम काज किया, अर्थ उपार्जन किया, पैसा कमाया धमाया, उसके बाद चुकता कर देता है। हाँ, वो तो हफ्ता बंधा हुआ रहता है, महीना बंधा हुआ रहता है, आ ले लेता है, तब कहता है कि अई बेर ना भेलै, अई बेर ना भेलै। ऐसा थोड़ी होता है। हाँ, एगो है, वो बोला कि एक महीना वाला हमरा कर दीजिए, एक महीना में हम जमा करेंगे, और वो अभी तक जमा नहीं किए हुआ है। जा रहे हैं उसके घरे और देखते हैं कैसे क्या है। वो लेकर एक महीना में नहीं दिया है, 2 महीना में नहीं दिया है, देना तो चाहिए उसको। हाँ, इधर तो था उसका घर। ई मौगी हमर बहू जे है, आय गेलै बहिन के बियाह कराबै लए, आ से एते एते दिन भऽ गेलै, अखन तक घुमि कऽ नहि एलै हन लहिरा से। बुझाय कि बहिन के छठियार भऽ जेतै बच्चा के तब जा कऽ एतै, तब जा कऽ एतै। तऽ आ तहिया से सबटा काम काज हमरा अकेले करे पड़ैया का। माल जाल के से देखै छी, आ एतऽ से जायब तऽ फेर घर अंगना के काम काज देखे पड़त। की करू की नहि से कुछ हमरा फुराइया, कुछ नहि फुराइया का। मौगी अपने मने काज करै है, सएह के तऽ कोनो वैल्यूए नहि रखने है का, जे की बजै है की नहि बजै है का, कोनो बात के लागू नहि धेने रहै है का। एडवांस भऽ गेलै घर में एडवांस, केना कऽ समझा ओकरा से नहि जाय। सुनिए। के छी अहाँ? ढोराई बाबू, अभी आही आही छियै? हाँ हाँ। हाँ। हमें छी छोड़बा, हाँ। एगो बात बताइए, आपकी पत्नी जो लोन ली हुई है, आप जमा काहे नहीं करते हैं? हाँ? लोन जमा नहीं करे हम घरवाली। अरे 2 महीना पूर के तीसरा महीना चालू हो गया, क्या समझते हैं? किस्ती वाला पैसा खराब चीज होता है ना। देखियो। आ 2 दिन हम गए आपके घर में, ताला मारा हुआ था, कोई नहीं भेंट हुआ ना, भेंट हुए आ ना फोफी देवी भेंट हुई। ये तो एतऽ पर थोड़े हमर बहू है, उ तऽ लहिरा में जाकर बैसल है। अरे तऽ। कहीं है तो उसको जमा करना चाहिए था ना, किसी से करवाना चाहिए था ना। ये कितना खराब चीज होता है आपको पता है ना? आ मौगी के हम कहने रहियै जे लेली हन लोन तऽ सदैयन तू आँय। कहाँ हमरा है? कुछ बुलाइए, कहलक हन? भंडार को बुलाइए। हमरा बुलाइए। कुछो कहलक हन सदावे ला की कहाँ ले? अरे फोफी को बुलाइए ना, फोफी देवी को। अरे मैडम, यहाँ नहीं है, लहिरा में है। नहिरा में है? हाँ, लहिरा में जाकर बहन के बिया था, उसी में गया से अखन तक नहीं आया है। अरे अभी के समय में कौन रहता है दो दो महीना नहिरा में? हमको अब बेवकूफ बना रहे हैं हाँ? देखू मैडम, अब अहाँ कहै छी तऽ हम जे है ससुरारि जेबै आ तकर बाद बहू से बतियेबै। वो हम नहीं जानते हैं। पैसा लाइए, पैसा लाइए, जल्दी कीजिए, जल्दी जल्दी कीजिए। उधर भी जाना है, उधर वो भी क्या? रखे हुआ है एक महीने का। अहाँ रंग ताले धेने छी का? रंग ताल का क्या बात है? अरे हम जे सिंह नांगर जानते ने छे लोन के केना सधाबे हम के है, लोग का की काम है, सुनिए, हम लोग का काम है सिर्फ लोन उठा के जिसका फॉर्म जमा हो चुका है, पास अगर हो गया है तो लोन उठा के दे देना मेरा काम है। मेरा काम ये नहीं है कि घरे घरे सबका किस्ती लेते जाए। हाँ, किस्ती तो सिलने जाएंगे हम? मैडम, हम बुझलियै कि किस्ती आप जाके वहाँ जमा कीजिएगा। लेकिन हमर घर वाली हमरा पूछबे नहीं केलकै, हमरा कोनो जानकारिए नहीं देलकै लोन के बारे में, तऽ हम केना जानबै? आँय, पता होय के चाही ने। ये श्याम बाबू के मेल से ना कोनो काज होय है। एगो किस्ती फेल होता है तो इंसान का काची निकलने लगता है, हाँ? डरे दे थरथराते रहता है। ई तेसर जा, तेसर अब जाएगा। 2 महीना पूर के ना दू गो किस्ती फेल होके आ तेसर में अब हाथ लग गया है, समझे? एगो चीज जान लीजिए, कल भर का मोहलत हम आपको दे रहे हैं। आपकी पत्नी फोफी देवी आए चाहे ना आए, आपका भी आधार कार्ड लगा हुआ है, ठीक ई तो है? लगले हाँ, है। ढोराईपुर के ढोरबा, आप जमा कर दीजिए तीनों महीना का तीनों किस्ती। तो आपका भला ही है, नहीं तो कल जो होगा सो आप देख लीजिएगा। कल भर का हम मौका देते हैं, परसों हम आते हैं फिर। ठीक है जाओ। समझे? फालतू में आप लोग हमको दौड़ा रहे हैं। ठीक है जाओ, हम फालतू बतिएबे में करबै। ये सब मेरा काम नहीं है, मेरा काम है सिर्फ लोन उठा के देना। ठीक है? ठीक है, ठीक ठीक। बाप रे बाप, हैं मौगी के कहै छलियै हम जे लोन लेली हन तऽ तू जे जानी है, आँय आ फंसा देलकै ना। कानून 3 महीना पूरे वाला है किस्त के, आ किस्त अखन तक नहि देलकै हन। का जाइ छै ससुरारि हम, आ ससुरारिमे जे ओकरो बेसी करबै, ओकरा बापोके बेसी करबै हम, ओकरे बेसी करबै हम बचिया के। दाय कनि पानि ला कनि दाय। अलियो अलियो, ला पी ले पानी। खेत तरफ नहीं जाके छला तोरा? दाय तू रहै छी काम के हमरा कोनो चिंता नहि रहैया। कैला? एहि दुआरे सब काम तू कऽ लै छी आ सब टेंशन हमरा होटल रहैया, आ टाइम टेबुल खेनाइ तेनाइ से दऽ दै छै हमरा। हम बैठ कर बेसी तऽ हमरा नीक नहि लगतै, तऽ की करू? काम काज करनाइ जरूरी छै ने, चाहे अपन सासुर में रहू नैहर में रहू, काम काज करनाइ बहुत जरूरी छै। अखन तऽ रहबी जब ने तक रहबो हम तब तक तोरा माथा पर के भार तऽ हटल रहतौ ने। अखन रुकबी ने? हाँ, अखन छी अतै। आहा, एनाहिते बाप के माथा पर के भार हटा दही आ हमरा पर माथा पर भार तू चढ़े ने दा। अहाँ चढ़े ना माथा पर भार। की भेल अहाँ? ए, एलियै अचानक? कनिको शरम विचार ना तोरा। आउ मेहमान, पहिले बैसू तो बाजब, पहिले आउ, पहिले बैसू। अते अते दिन लोग लैरा में आके बैठते गे, अते अते दिन। की बात भेल, की बात भेल? कैला खिसिया तम चले एलियै बियाह में? अहाँ एहने खिसिया के चलि गेल रही। खिसियाइयो केना नहीं, तू जे लोन उठा कर जे लऽ एलही आ मरगद मारि के जे नैरा में घुसिया छी से किया? पहिले आँय? बैठू तऽ। लोन वाली के तू पाइ देले को बेर? जा। 3 टा किस्त बाकी है लोन वाली के। अहाँ नहि देलियै पैसा? बुझियो गे, हम जानै छै गे। आँय, हमरा तू कहि करै छली पाइ आइए देलक गे? तऽ अहाँके दिमाग नहि यऽ, हम कतऽसँ पैसा भरबै? अहाँ देबै कमा कऽ तब ने हम पैसा भरबै। कतऽ तू छली? बाप के जिरात पर छली बैसल? अहाँ छियै तऽ लोन कतऽ से भरबै हम? अहाँ भरबै ने। आँय, लेलही तू लिखा पढ़ी तू कली, कागज तोरा पास हौ, कते जमा करे के सब डॉक्यूमेंट तोरा पास में, हम नमहान की जाने गेली। औ नमहान, अब जा तोरा के के उज्जत नहि बैंक करू। में लाके धोए दे पाइ हम उठा के। रो ओहि मैडम सब अपने लऽ लीतै, खाली साइन एकटा करऽ पड़ैत अहाँके। देख, ज्यादा हमरा अथी सिखाय ले कर तो हम पहले ही कहने छलियौ जे तू लऽ ले छियै तू जानी का। नमहान में ओहिमे तऽ अहूँ के नाम हेतै यौ। चुप रहू आ पहिले। अकेले मिल जाइ छै, दुनू के नाम रहै छै अहाँ तब के मिल जाइ बेटी सी नंबर का पागल है। छै। कथी ये पागल अपना यौ? मन से घर में काज करे, अगर पूछे से के हमरा तऽ काम कर छै, अहाँ तऽ नहि काम रहैत हेतै काम। हम्म? लोन छल मला कऽ के उठा लेलकै आ 3 महीना के किस्त बाकी है, का उपाय के देतै? अहाँ विचार से उठेने हेतै, ओना नहि उठेने हेतै। देखो, अहाँ क्रिया खा के कहै छी, हमरा से नहि पूछलो खनी। अहाँके आधार कार्ड लागै छै, पहचान पत्र लागै छै, बहुते चीज लागै छै। रे, आधार कार्ड झोरा में रखल रहे, उठा के दऽ देन होतै। हैं, ओतऽ हमर सीने थोड़े मन है, महिला के सीने से पैसा मिले। खिसियाओ ने, जाओ अहाँ, जाओ, पैसा भरि देबै, जाओ। आब तऽ कहि देली ना, जाओ। अरे, हम जाके पैसा भरि दियै? हाँ। ज्यादा अथी नहि सिखायल कर, होशियार नहि बन तू, बुझली कि नहि बुझली? बाबूजी। हँ। अहाँके बेटी लोन उठेलक है ना? हाँ। किस्त के पैसा यहाँ दियौ। हम अहाँ किया दियौ। भरियै यौ? से सब बात नहि माने वाला हम छी। केहन छियै हमर बाबू के? कते पैसा खर्च भेलै बियाह में? खर्चा कतऽ केली हम? तू लोन जे उठे कतऽ खर्चा केली? मंगल बियाहे में ने खर्चा केली गे? नहि, अपन गहना गुड़िया में, मंगलसूत्र झुमका लेने छी ताहिमे। कतौ खर्चा के मतलब नहीं है। बाबूजी, अहाँ दियौ किस्त के हमरा पाइ तऽ दियौ। अपने बजे विवाह के लिए से बजे सब खर्चा भेलै, हम को रुपैआ नहि देब, लऽ जाउ अपना कन्या के। नहीं देबै? नहि, हम नहि देब, लऽ जाउ अपना कन्या के, जाउ। हाँ, अखनी किया ने लऽ जेबै? हल्ला आब तऽ यहाँ दर्द मचा गेल, दर्द मचा गेल यौ। हल्ला फसाद अहाँ नहि करू, हम चलै छी अहाँके साथे, चलै छी। बाबू, निकालियौ, हम ठीक उतर। छै। ठीक छै। हरामजादी कहीं के, सब चीज बात के गड़बड़ा दे है ई। हे ना तो हमरा गाली बात नहि के दियौ लागू हमरा नहि तऽ गाली ताली नहि गड़बड़ा दियौ। दै छी हम? कथी गड़बड़ा? गाली देबै कि मारि बैठबै हम? पकड़ुआ। चल जल्दी। जाइ छै बाबू, नीके जिका रही। खाना पीना टाइम के टेबल से खा ली। ठीक छै दाइ। चल। चलो। हमरे पर नमहान भाई के गुड़ पाइ के छै भरै लए, काम केलकै ऊ आ हमरा हम भरियै। 20 दिन कहैत रहै छै, कम से कम बात के बूझ समाज, आ से हमरा बात के लागे नहीं धरे है का, आ ई अपना मन से ही काज करैत रहै है। कथी करै छै अपना मन से? अहाँ बिन जगह भिन्नान छियै। टप टप नहीं बस टप टप। ला चाबी, ताला खोलै छी। ले घर खोल। घर खोल, घर खोल, खोली मुँह कर फुलो नहि रहत। जा, ये कहाँ खोले है ताला? अरे, ताला कहिया किन लिए से? की भेलौ गे? ललका ताला कहाँ है? ई ताला कब से की लगा देलियै? गए कथी से खुलतौ? चाबी से। ललका ताला छलै ने, ऊपर उजरा ताला है मारल है। वएह तऽ हम कहै छियै। बुझियौ बुझियौ, घर में के ताला मारि देलकै? तऽ अपन ताला की भेलै तऽ? वएह तऽ हम कहि रहल छियै। हैं, चाबी हमरा पास में है, ताला हमर ललका रहे, तऽ फेर उजरा ताला के मारि देलकै केबाड़ी में? मन तऽ करे है नाय। बुझियौ। कथी बुझियौ? हैं, केकरा से पूछिए? केकरा से हम पूछिए? कथी केकरा से पूछिए? के घर में ताला मारि देलकै? केहन आदमी सब है के से ने जाय। ए, की भेला हो ढोरा भैया? रे मन सुखा रे, हम गेल छलियै ससुराल, बुझलही? हाँ। घर में ताला मारि कऽ गेल रहियै। हैं। हाँ, हाँ। आ अभी एलियै तऽ घर में दोसरा ताला मारल है। देखियौ ने। हमर मारल ताला किया हेबे नहि करै। रहता? मारल किया नहि रहता? कैला? अरे, गुरु बाली आयल छल, अंगना में नाच के गेल हन आ उएह तोहर ताला तोड़ के आ दूसरा ताला लगा के गेल हन। के गुरु बाली आयल छलै? हाँ, अरे जहराई काली के पुतहु छलै, ओहो चोरी चोरी ने गुरु बोलै छलै, ओकरो घर में ताला मार के चलि गेलै। हे भगवान, हन के गुरु बाली ताला मार के चल गेलै? हाँ, नाच के गेल आ उ हन। कहि कऽ गेल छलै कि मात्र एके दिन का टाइम देते हैं। बुझा वएह मारि कऽ गेलै हन ताला। बड़ा वएह मारि शौक कऽ। है ग्रुप उठावे के, उठाला उठावा ना ग्रुप। कैला? अरे, अंगना में लाश मरल पड़ल रहता तैयो ने उ सब माने वाला है। सही बात कहै खून छी टाल तू। रहे खून। सही बात कहै जल पर छी। नमक छीट दू, आरो छीट दू नमक। सही तो कहली हन, बड़ा शौक लागे है झमकौआ अथी जब सब पहिरे के गलती लिए। तोहर और सब गलती तोहार, बुझली कि ना ज्यादा बुझली? ही शौक लागे है तो कमाओ खटाओ के घर वाला के बढ़िया तरह से कमावे ला पैसा इकट्ठा के जमा करके तब पेहरू ओरू आ ग्रुप लो के नहीं। ठीक बो, जाओ वहाँ जाओ। केकरा समझाबै छी रे? रे, कते समझाबै तऽ थाकि गेलियै, लेकिन हमरा बात कोनो लाग नहि है। एनाहिते हम अपना कनिया के समझेलियै, ओहो तेनाहिते करै छलै, बुझलक कि नहि? बर्बाद कऽ देता जा। करू कि ने से नहि जाय, जे बात कहबै बात के लाग नहि धरत कोनो अथी। हैं, आब जो ने घर में रह ना गा। यही केना करबे? कतऽ रहबै आब? काम करू ना। कथी काम करके? कथी काम करके? पैसा भरि के जानो तऽ चाबी लगाउ ना, तऽ कतऽ रहबै अपना सब? अखनी तो पता लगलो अखनी। आय, जतने चादर रहे उतने प्यार फैलावे के कोशिश करी, उतने गो ई नहीं कि रहे इतने छाड़ मार करी। हम जाए दोसरा के खुआब देखी, दोसरा के देखाउस करी हम। दाइ गे दाइ, कोन गलती केली हम? कोन गलती केली? ग्रुप उठा लेली, ई मन से तोरे कारण भरलो। किया नहीं भरली तू? हमरा कारण? हमरा हमरा से हमरा से पूछत नहीं रहती त हम भर दे रहती अभी तक। मार दे हमरा से जे तो ग्रुप खुल जेतो, ताला खुल जेतो, भाग जेतो। बुझिया बुझिया, केहन केहन मौगी सब है जे श्याम से पूछबो नहीं करे है, जे ग्रुप लऽ रहली हन आ लोन लऽ रहली हन। ऐं, आ छहर मार कऽ के उठा लै है आ बहिन के विवाह में खर्चा कऽ अबै है, भाई के विवाह में खर्चा कऽ अबै है। ऐं, आ एतऽ मर्दामा के लोन भरे में ढोरी ढीला होइ है का? एहन बात होइके चाही? कहियो तऽ होइके चाही। अरे, लोन उठाबै छी चाहे जे यहाँ कतहु ग्रुप उठाबै छी तऽ श्याम ओहिमे पहिले जे है विचार कऽ लिअ जे के सधेतै, घरमे आमदनी है कि नहि है, आ कि उठा लेलियै, बादमे ग्रुप वालाके पैसे नहि देबै, तेना ताला मारि देलकै। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर बहू केलक हन, एहन काज भूलो के नहि करब। ग्रुप उठाबै छी तऽ अपन क्षमता पहिले देखू जे आमदनी हमरा घरमे है कि नहि, ओहि ग्रुप वालाके लोन सधा सकै छै कि नहि, तखने फेर प्यार फैलाबैके कोशिश करू। आ यदि नहि रहतै आ प्यार फैला लेबै, लोन उठा लेबै, तऽ अहिना ताला मारि देत घरमे, जेना हमरा घरे मारलकै।